दिमाग खराब कऽ के रखने, दिमाग खराब कऽ के रखने है रे। बजर फस रे टुनकी वाला गेलौ, माय जे गेलौ तऽ लऽ नहि गेलौ, तोरा पाछा पाछा लऽ नहि गेलौ। भरि दिन एकरा कोरामे नेने नेने हाथ टटाइत रहैया हमर बजर खसुआ के। फेर ओम्हर कतऽ चलल जाइ छै, ओम्हर कतऽ चलल जाइ छै? जो दूरा पर जो, दूरा पर जो। कमरो नालियो तालियोमे नहि खस पड़ै छै सौतिन। यौ। हँ। खाना भेल? खाना कतऽ से बनैयै? हाँ। बैसल नहीं रहै छी तेल लगा के? अब बउआ के गोदी में क्या ना नहीं राखै छी? गोदी में लऽ के हम घर में कोहबर में बैसल अरे रहै। देखियो तऽ नीचा में छोड़ दिले, पूरा धूल मिट्टी लगाबै छै। है तऽ हम घर के काज करू कि अहाँ की कऽ के बियाह कऽ के हमरा लायल रही से पहिले कहू। अहाँके हम की कऽ के बियाह करके लायल छलै कि जे हमर एगो छोटका बौआ छै, हम बौआ खातिर ना अहाँके बियाह करली कि एकर देखभाल करतियै। आब सौतेला माँ छी तऽ कनि अपना माँ जकाँ एकरा प्यार देब तब ने ई अहाँके गोदी में खेलत, आ लेके नीचे छोड़ देते खेलत। सौतेला माय छियै ने, आखिर में बाजिए देलियै देखिए है ना। तो, ई गप देखिए अहाँ तो, कहिए देलियै देखिए, ना। देखिए, देखिए हम तो। किछो करै छी एकरा? कते मिट्टी किछु लगा नहि देलियै। करै छियै। घर में भनसा भात करू, गाय के गोबर उठाउ, चिपरी पाथू, गोइठी पाथू, तकरा बाद की कहै छी जे घर दुआर पाछा से लेबा वाला छी से करू, आ ताहि बच्चा के एक मोटा मोटे घर पर अखनो एक मोटा धैल छी, भर राते जे छेड़ने छी से। आ तो हम सब की होए छी? पड़त ना। मनुख नहि छी हम, मनुख नहि छी। धोछा जल में मर के मरि गेलै आ कहै छै जे छोड़ के जिया चलि दै छी गेल हमरा। कथिला? पूरा जिया टोला दै छी। समाज के सुनाबै हमर छी की? जन्म छौ, हमर जन्म छौ जे हमरा पूरा टोला समाज के सुनबै छी की? नौकर लाय छै कि मौगी बियाह के लाय छै रे? अरे तऽ मौगी बियाह के लाल छी तऽ एकरा देखभाल करेला ना आनल छी तोरा। हाँ। ओ सब बादो में हेतै। नौकर छी। बाहर के काम सब बादो में हेतै। तो ये लियो, एकरा गोदी में लियो। नौकर छी तऽ घर के कोनो काज नहीं होते, घर के कोनो काज नहीं होते, घर के कोनो काज नहीं होते। देखियो, ई कोनो बात भेलै? घर के कोनो काज हाँ नहीं तऽ हम हेतै? कोनो एकेटा काज करबै, या तऽ बच्चा के तरफ पोसबौ आ प्रतिपाल करबौ, आ नहि तऽ हमरा से चुनी चौका। तऽ तोरा जे वहां से बोल के आनल कि बच्चा के देखभाल करबै, तऽ बच्चा के तऽ देखभाल करबै। देखियो, काने लगल, खेले दियो ओकरा। खेलू खेलू तऽ पापा आ आ ले ले। मर के मरि गेल मन जरौनी के जल मन ई बच्चा के। छे द्वारा कहै छी ना, अहाँ ओकरा अगर प्यार देती तऽ ओ कानती अखनी गोदी ना में। प्यार दै छियै। हाँ, ओकरा प्यार तऽ दुलार जहर करी तऽ ओ माहुर दै कानती है। छियै। ओकरा जहर माहुर दै छियै, देखै छौ? हट नो ने, अगर जे गिरलो दूध उध तब बुझब तोरा। खेले ले। देखियो। तऽ माथा चंग कऽ के धऽ देले है। तू जे छै ना, जहिया से अयली तहिया से ना अपन धिया पुता भेल ना किछो भेल। तू बड़ा लेकिन अथी करे छै। आज अगर उ धिया पुता के तू अपना प्यार देती, दुलार देती, तोरा गोदी में जाते चुप हो जेती। हमरा लगे एले तऽ देखले चुप छेले। ना। आ तू गोदी में लेते ही भे भे जतऽ शुरू हो जतऽ जेती। जाइ छी ने ततऽ ततऽ नेने जाउ। मौगी जे मरल ने धोछिया जलमल, हाला गिफ्ट छोड़ के गेल है, हमरा नहीं गिफ्ट चाही। उ तो गिफ्ट नहीं चाहिए तो अहूँ एक काम करो, अपना बोरिया बिस्तर संग चल जाओ, हम दोसर अही बियाह ना, करके आना उड़ान फिर। के आयल छियै। हाँ, दोसर बियाह करके उड़ान आना के आयल हम। छियै। हम बउआ ला हम बियाह के बियाह आयल करै छी। छियै। तऽ बियाह हाँ। करै छी तोरा बउआ ला। ई घर बिही समा नहि घर में छियौ, बिही नहि छियौ जब अथी रहबौ दबकल सगही छियौ, सिपाही मंगाबे में हमरा टाइम नहीं लगतौ। हाँ, से बुझ सिपाही रखिए मंगाए तो। में। सगही सिपाही, हाँ, ई हमरा नौकर बुझले है। नौकर नौकर कहै छी तोरा? हाँ? नौकर कहै छियौ? हाँ? जलमा के गेली मंजरौनी के जलमल गेलै त ई पाछा पाछा ई लेने जैतियै ने धिया पुता के आ कि जलमा के हमरा करेजा पर फिर छोड़ के बउआ चलि ला गेल। कुछ नहीं बोलिए तू, हम कह देलिए। आ खास करके जे छै हमर उ वाला कनिया के बारे में कुछ मुंह में जवानी नहीं लेके आए। ए कह देलिए हम। उ वाला कनिया त एकर बाप रे बा कहै छी मंदोदरी छलै या हम सुपने खा भऽ कते नीक छलै से तऽ हमही जानै छी। एकदम घर घरारी पूरा सम्हाले छलै ओ अकेले, आ तऽ फिर बौआ को सम्हाले छलै। आइ आ तक अहाँके बेले भतीजा कुछ सम्हाले भतीजी नहि के छै। घर नहीं धोने होब आ से मोटे मोटे घर तर हमरा धोबाबै छै बदल खसुआ तो एता हमरा हमरा माय बाप के नीक नहीं होता है जे दू तीन मर्दवा से बियाह करा काय? देलक तो तो- और धन धले तो गे मतारी तोरा देखिए। आ तऽ वहाँ से जे आनल छलै तोरा बोल के नहि आनल छलै की? बोल। तोरा जे बियाह करै छलै तऽ नहि बोल ए देल बदल छलै खसुआ कि जे तो बच्चा भनसा छै भात ओकर? में लेट होइ छौ त तो हमरा पर हुकूमत जनबे? हम बच्चो के देखै छियै ने, सब किछु करते छियै तऽ ने। भरि दिन की सुतले रहै छी की? रात में कते बजे सुतै छी? भोरे किया नहि उठै छी? सतवा में आए, सतवा में आए, एतबा कैला पर भी सतवा में के लाल तू लगा देले सरदुआ बोहर सतवा पोता। माय वाला काज करै छी तऽ सतवा माय नहि के तऽ की कर तोरा? त तू तो सगा बाप छै ने, कर गन जो। तऽ रहै छी ने, हमरा आइ लग रहै से छी। मुँह धोबो ओकर नहीं, गार धोबो न, मुँह धोबो, किछो नहीं करबो, बच्चा के तेलो मालिश नहीं करबो आ न भनसा भात करबो जो। अच्छा। काटि लै छी खरी जल्दी जल्दी, बहुत लेट भए गेलै, जल्दी जल्दी काटि के जाइ छी घर चलि। भौजी ये, हाँ, खरी काटै बुच्ची, छियै? हाँ, खरी काटै छियै ने। हमहूँ एलियै मिट्टी लै लए। मिट्टी लायल छियै? हाँ, चूल्हा हम तीन निपबै, चार दिन चूल्हा से ने बनेबै। कटै छियै। भौजी सुनियौ ने। किया? बताउ ने, बादमे खरी काटि लेब। बहुत काम ने रहै छै, कते कहै छी। भौजी ये, एगो बात बुझलियै? बाजू ने। ओ जे यऽ की? ओ जे मोटका के कनिया यऽ, पेटफुल्ला के। हाँ हाँ हाँ। हाँ, सतैली जे माय आयल छै बियाह केने, तऽ हाँ। कनिया तऽ मरि गेलै ने। अरे बाप रे, हाँ। तऽ सतैली- कहिया मर गेलै? बड़ा सुंदर बेटो है। तऽ मोटकी मौगी से बियाह कऽ लेलकै हँ। हाँ, बुझलियै? से मोटकी मौगी ने बच्चाके ने बहुत गंजन करैत रहै छै। की केहन कहियौ? मौगी धोछिया है, बच्चा के कितना हाँ। दुख दै छै। आ मारै छै, कहै छै बजर खसुआ टाटी वाला, जो ने नाला में गिर जइहे। बिना काम के ओकरा गाड़ी दै छै, गाड़ी जे पढ़ै छै ओएह ओकरा देखियौ ने। पढ़तै। ओएह एते छोट नरको में सिन जगह न मिलते मोटकी के। छोट सिन बच्चा छै, कते सुंदर बच्चा छै गोल हाँ। मटोल। आ देखियौ तऽ मौगी केना दशा केने रहै आ छै। कोई बजै छै ना ओकरे? अरे बाजै छै, वो भैया बाजै छथिन तऽ भैया के ऊपर चढ़ि जाइ छै। की कहू? अरे बाप रे, बड़ी बड़ी नाटिन मौगिया। आ भरि दिन घर में खटर पटर खटर पटर किचमिच किचमिच होइते रहै तऽ छै। केकरो से कहि के बुझलियै? ओकरा नहि समझाबै छियै? अहाँ सब तऽ लगे में छियै, हम तऽ तनिका दूर के बारी। ककरा कहियै? हमर मम्मी नैहरा गेल छै। खड़ियै ने तनिका बाकी छै। हाँ। ओकरा हम काल्हिओ छै के परसुओ काटि लेबै, जाइ छी तऽ। भौजी, लेकिन ओकरा सबक सिखेनाइ जरूरी छै। गाँव समाज देखै छियै, पूरा ओना ओकरा हँसतै। देख देख के सीखऽ हाँ लगतै। सीखू लगतै, हँसै छी तऽ अगर ओ बात अलगे। भौजी, एहन काम नहि बात नहि होइ। अगर हेतै ककरो माय मरि जेतै, एनाहि से तुरबा माय करतै? हाँ, आँय? नहीं, ओकरा नहीं, देख देख के करतै। बड़ा नीक कहियौ काम तऽ। नहीं करे है ओ। तऽ चलू भौजी- ठीक, चल चलै छियै हम। अहूँ खड़ी काटि लिअ, हमहूँ जाइ छियै मिट्टी लऽ के चूल्हा बनेबै, तखन जायब। ठीक छै, ठीक छै, काटि हम उम्हरे से अहाँ चलि जायब भौजी, लेकिन समझा देबै मोटकी मौगी हाँ, हम के। समझा देबै। अहाँ आइयौ ने ओने से। भरि भरि ढाकी खाइ छै, बच्चा के दूध तक नहि दै छै। की कहूँ हम? बाप। अपने दूध पी जाइ छै। हाँ। पानि पानि मिला कऽ तखन दै छै बच्चा के, एते बाप रे, चीनी धऽ बड़ा कऽ। दुख दे है मोटकी। बहुत दुख दै घुनची छै। एक नंबर के टटीबी, मन तऽ करल है झूठा धकेले सारि देती। हम हाँ, जेबै ठीके तऽ कहै छियै। हमर तऽ दूर के घर है, पर जेबै ने तऽ छोड़बै नहि तऽ भौजी बच्चा ठीक के छै, दुख। खड़ी काटि लिअ, हमरा हाँ लेट जाइ होइ छी हम, छै। काटि लेबै। ठीक। ठीक छै, जाउ। परेशान भए गेल छी ई सब टेंशन से, बच्चा लेके इधर कन्या लेके, साला की करिए। भैया। हाँ। घर जाइ छियै? हाँ, की भेल? की भेल कहूँ भैया, अहाँके घर बहुत लेकिन खटर फटर खटर फटर करैया मौगी आबिके। की करियो, परेशान छी हमहूँ। दोसर शादी केनाइ जरूरी छलै अहाँके? अरे हम तऽ शादी करे लिए ई दुआरे कि जे अब टोला मोला के आसपास के सब कहै छै कि जे एते छोटका बच्चा छौ, बच्चा के दिक्कत हेतै, तऽ एगो बियाह कर लेतै तऽ बच्चा के बढ़िया से मान दान हेतै। लेकिन हम तऽ बियाह करली सोच के कि एकरा मानदान हेतै, लेकिन सौतेली माँ तऽ तेहन निकल गेलै ओकरा। भैया सुनियौ ने, रोड पर आउ, एम्हर आउ साइड में। भैया बुझलियै, ओ ओ जे या बियाह जे केने छियै ओ मौगी से मोटकी, बच्चा के खूब गंजन करैत रहै छै। हम की की कहू? करियौ? अहाँ तऽ बाहर निकलि जाइ छियै ने, हम देखै छियै टाटी फाड़ि फाड़ि कऽ देखैत रहै छियै। वही तो, हम तऽ भरि दिन काजमे रहै छी, साँझमे आबै छी, सुबह चलि जाइ छी, फेर साँझमे आबै छी, सुबह चलि जाइ छी। यही तऽ कतना देरमे तऽ हम देख लै छी कि जे बच्चाके कते ओ ध्यान राखै छै। आ 6 महीना के बच्चा छै, ओकरा तऽ पतो नहि छै हमरा माय मरि गेल कि जिंदा। वही तऽ, ओकरो तऽ पता नहि छै कि हमर माय छै कि दोसर कोइ छै। लेकिन ओकरा हम एते कहै छी, अपना माय जकाँ ओकरा प्यार दियौ, जेना तोरा के माय मानो। पटकि पटकि कऽ छोड़ि दै छै अंगना मे, दूध दै छै पहिले पानि मिला कऽ। हम अपना आँखि से देखलियै, अपने सबटा पी पी कऽ मोटकी बनि गेलै। हम तऽ साला सोचलियै टोला मोला के बातो सही बोलले कि जे बच्चा के खातिर बियाह कर ले, लेकिन हम बियाह तऽ कर लेलियै बौआ, की करियौ, बियाह करके अब हम पछताबै छी जे साला ओसे अच्छा तऽ हम कोनो एगो नौकरानी रख लेती तऽ बच्चा के ठीके ध्यान बात रखती। कहै छै, हमही सब देख लेख लेतियै। अहाँ ठीके कहै छी। पैसा के खातिर आदमी कुछो कर सकै छै, मगर एगो नौकरानी बढ़िया से रखती, बढ़िया पाई ओकर दे देती, ओकरा बहुत इलाज गंजन बढ़िया केने करती। रहै छै, लेकिन की हम ओकर कहू? माई समझ के कर ली तऽ बियाह करा देती माई ओकरा अपना। समझाइयो बुझाइयो, अगर नहि समझात बुझात ने तऽ जाके छोड़ि एबै। आँय? की बच्चा के करियौ? हमही सब पाल पोस करब। आँय? ठीक छै, देखै छी बौआ, आब की किछो करब, करू, नहि तऽ नौकरनी राखि लिअ एहिसँ आब नीक। देखै छी घरमे आब की होइ छै। ठीक छै भैया, जाउ घर का घर कर लियौ। सुता देलियै छोरा के। दीदिया, कहियै की करै छियै? कड़ाही धोइ छी, बैसू ने। बैठ लै छी। सुनू ने। हाँ। एगो बात ने सुनलियै है। बात सुनलियै? हाँ। कथी? कथी सुनलियै? हम देखू ने, हम खड़ी काटैत रहलियै, सुनलियै? हाँ। खड़ी छोड़ के एलियै अहाँ से पूछे ला। हमरा कोटा बटाइ छै? नहीं, कोटा नहीं बटाए, इहे पूछे ला एलियै है कि अहाँ सौतेली मतारी छियै ओकर लड़कबा के? हाँ, हाँ। बड़ा सुंदर बेटा है, जेकर मतारी मरि गेल है। बड़ा दशा करै छियै अहाँ। अरे पागल तागल छी, पागल तागल छी? हम दशा करै छी? अहाँ देखलियै हम दशा करै छियै? नाइन टा के बच्चा छै, ओकरा दशा करबै तऽ मरिए जेतै। नहीं तऽ हम दूरे हाँ? के हमर घर है, हम के अड़ोस दशा पड़ोस। जे करतियै तऽ अखन नहि, कहिया हम कतऽ हम रहितियै, ओकरा मार के दफना देले, बुझली? अभी देखियौ ने, हँसुआ लेलियै, आयल छलियै, लंग चलेलियै। अहाँके अयली बात से समझाबे तऽ अहाँ बात से लड़ै समझाबे लगी हमरा की सतवा माय के की ओहिमे बोर्ड में लिखल रहै छै कि सतवा माय जे छै ओ जमराजे के छोटकी बहिन छी? आँ, लिखल रहै छै? एना दशा नहीं करे के चाही ना। नहि करे के चाही। अहाँ जानै छियै हम दशा करै छी जे? अहाँ देखलियै कहियो? हम नहीं देखलियै, मगर अगल बगल के जे आदमी छै सब जाके कहै छै, इधर उधर शिकायत करै छै। अगल बगल के मौगी के भातार के काट न एक दिन किया नहीं बचतै? किया काना फूसी नहीं करतै? देखै छियै, अही चलते, अही ए, अही गे अही माय। चलते, अही चलते होइत ये रहे। कते तोरे चलते एते होइ छौ, तोरे चलते। कते नीक बात हैं छै। चरू ना, हटू ना ओने। आ केतना मौगिया दशा तऽ करै छै, दशा अहाँके करै लाज छै नहि होइए? जकरा पर पड़ै छै से बुझै छै बुझली जकरा पर पड़ै छै से बुझै छै हे रे जकरा पर पड़ै छै से बुझै छै चल जाओ आ एना फालतू नहि एना बाजू नहि दशा से करे कहि के दै छी चाही खेलो ने समझलियै कैसन मौगिया खेल कहू तऽ जते जाइ छी तते खाली ओहि बच्चा लए बात कहै छै सब एके बात कहै छै एक तऽ भुखले प्यासे हम साला चलत चलत साला हालत खराब भए जाइ छै आ पता नहि बौआ के खाना भेटल छै कि नहि हमर बेटा के बौआ हाँ भौजी की भेल सुनू ने अहाँके जे कनिया है ना हाँ हमरा सामने में अहाँके बेटा के बड़ा मरलकै आ बड़ा दुख दै छै की कहियो भौजी हम तऽ यही बात से परेशान छी जखनिए कोइ भेटै छै सब वही बात कहै छै हम तऽ वही सोच के ना बियाह करलियै भौजी कि जे अगर ओकरासँ बियाह कर लेती तऽ बच्चाके देखभाल करती लेकिन ई सौतीली माँ जे छै सौतीलिए निकलि गेलै कहियो अपना नहि बनि सकै छै आब बताउ तऽ बच्चाके अब तऽ छोटका बच्चा छै ओकरा ध्यान देती ध्यान दै ला ना ओकरा बियाह करके आनली हम तैयो ओकरा दुख नहि देवे के चाही इतना बच्चा के समझली आ दूबर पातर भेल जाइ छै छोरा बड़ा सुंदर बड़ा नीक है एना दुगो बड़ा मरलकै हमरा सामने में हमरा बड़ा दया लगता तोरा सामने मारलको फेर अखनी हाँ बड़ा मरलकै ओकरा आज हम तो ओकरा ना के तो हसुआ आज ओकरा हम हसुआ काटे ना दे लियो, हसुआ। छोड़ू ना आज हसुआ पहिले- काटे दे भाजा हम पहिले ना सुनो। रहते बास ना बचते बासुरी ओकरा आज हम घरे से भगा के छोड़ब पहले आज सुनियो हसुआ से नहीं प्यार से समझावे समझली अरे अते दिन से तो प्यारे से समझा जी प्यार के बात नहीं समझे वाला चाहिए लात के पूछे लाते से पूछते उ ओकरा बात से नहीं प्यार से पूछते जब समझाबै तो अपने समझ जाए हाँ निकलू हम जाइ छी ओकरा छोड़ब नहीं हम ठीक है आ जाइयो समझाइए निकल जाओ निकल जाओ हाँ चैन से खाए खाइ छी कराइए में बैठ के खाइ छी ना मुगिया खाओ खाओ हाँ अखनी आखिरी खाना छै तोर घर में हमर अब खा लियो जते खाबे के छै खा ये देखे छी पेना यही से लाठी से मार के अखनी तोर सिरे फटा दे साफ सिरे फटा दे हम कह देलियो जखनी देखे छी साला टोला मोहल्ला में के के आदमी आदमी हमारा के के की की कहै छै सब सुन के साला हमर माथा खराब भए जाइ छै तोरा की चाहै छी से बात कहू तोरा रहबे के छौ घर में कि नहीं रहबे के छौ अहाँ की चाहै छी से पहिले कहू हाँ अहाँ की चाहै छी हाँ हम की चाहै छी हम चाहै छी जे अहाँके जेना जे बियाह करके आनल छी हमर बौआ ला लेके आनल छी आ बौआ के देखब कि नहि ओकरा मारपीट क्या करै छी ई बात बताउ। बौआ के भर दिन गेर गर घेट लगेने अहीं रहै छियै कि देखियौ हमरे लगबै छै तोरा लगाबै छै आँय? अहाँ की चाहै छी से पहिने कहू हम कह की चाहै हाँ, छी की? हाँ देखियौ तऽ हमरा लगे बौआ रहि गेलै अहाँ लगे क्या नहि रहै छै अहाँ मारली किया ओकरा ई पहिले ई बात कहू अहाँ देखलियै या जब तू हमरा सामने में देखलियै या? हमरा सामने में ओकरा तू एना करै छी मारबै मारबै ना तऽ सब के बच्चा के हम की करबै हाँ? की करबै तोरा मारे ला आनल छी हम मारबै मारे ला आनल छी निकल तू घर मारबै, से। घर से निकल तू घर से निकल आज तोरा घर से घर- अरे दब घर से केना पेड़- जाबो? मार साफ ससार दे घर साफ से केना जाबो? ससार दे हाँ? माथा फोड़ दे मार सब के दिन के जन्म के हाँ? माथ पर बैठा के रखबै माथ पर बैठा के रखब माथ पर बैठा के हाँ? रखबै कहू तो तोरा वाली से भौजी हमरा कहलक बोले ओकरा सामने में तू मार लिए तो कहू सकै छी खा जब ले, हम घर में खा ले ले, रहै छी तऽ खा ले काया जामुन खा ले अब देख खा ले खाए खाओ नहीं दै छी खाए नहीं देबो खाए नहीं देबो खाए नहीं देबो खो जब हम नहीं खाबो तो तोरो नहीं खा केना करै छै केना करै छै ई सब हम धिया नहीं पुता खाबो संगे तो तोरो नहीं फेंक रही लारे ई सब फेंक रही सब नहीं जीना खाए वाला। हराम कर देले है आए नहीं दिए जीना कुत्ता हराम वाला कर देले खाना है चाहिए, टमाटर के कुत्ता वाला बच्चा। खाना जीना हाँ? हराम कर देले है जीना हराम करै छी तऽ तू निकल जो आज क्या हमरा घर से हां अहिना निकल जबै केना नहीं निकल उधार जेबै? के आयल छियै केना ना? नहीं कहू? अहिना निकल जबौ तू घर से निकल अहिना निकल जबौ तू एके साथ में घर में रह सकै छी या तो तू हमर बौआ के ध्यान राखब ने तो निकलू घर से हम दोसर जतबा बियाह होइ के छौ ततबा हम रखै छियै ओहिसे ज्यादा हम एका जन्मैने नहि छियौ हम नहि रख सकै छियौ नहीं रख सकै छी तो तू निकल सकै छी ना, बजा कतऽ तोर बाप जेबौ? माता कतऽ के जेबौ रे? के कतऽ जेबौ? कतऽ जेबो कतऽ जेबौ? कतऽ जेबो कतऽ जेबौ से कहू। घर से निकलू तू हमर तोरा हम दोसर लेके आब नहीं आबे तोरा एगो कहू। नौकरानी राखब हम एकरा खातिर हम टूटा डोल छी छी जे घर में टूटल नहीं डोल छी। अल्लाह या टूट गेलै हाँ, तऽ कबारा हाँ। वाला के दऽ की देली रे कबारा वाला बहुत के? पोता फेर गाली मत बहुत बकियो, कह पोता। देलियो हम। मन तऽ होइए एकरा कि कि हम छोड़, लात छोड़, मारती हम छोड़। लात मारती जे खत्म कऽ दीती छोड़ ली छोड़ ली ओकरा छोड़ ली कथी ला मारै छी ओकरा चलते तो हमरा मारबे सब दिन के बच्चा चलते तो हमरा मारबे मारब नहीं सब धसरा देबै एहिमे धसरा देब सब सब दिन के बच्चा चलते मारबे बहुत पोता फेर गाली बकबै गाली बकबै गाली बकबै बचिया दे मार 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 निकल तू घर से नहीं निकल नहीं हम निकल बेसी कतऽ पाई देब निकल? केकरो पाई खातिर कुछ ही कर सकै छी हम एकटा नौकरानी राख लेबै एकरा लग पर्सनल नौकरानी हां रे जे तोरा तोरा नहीं राखब राखब ओतबो नहीं करतौ हम्म। ओतबो नहीं हाँ, करतौ केना नहीं करतै? ओतबो नहीं करतौ हाँ। मारा के जे मर गेलो मन जरौनी आना खाली। मारा के मर गेलो लाखे नहीं गेलो रे टुनकी वाला देखा जी हाँ? घुसेड़ देब सब पेटे में अखनी हाँ? मारा के मर गेलो मुँहे में जतरा घुसेड़ बच्चा देब लोल बच्चा में रे लोल में सब घुसेड़ हाँ? देब हमरा नसीब में बैठाल रहे सारा धुआ निकल तू हमर घर से। हम नहीं चल, निकलबो केना हम नहीं कतौ निकलबो? नहीं जाए वाला छी कतौ नहीं जाए वाला छी? कतौ नहीं जाए वाला छी अब तू देख हाँ ठीक छै हम तोर बाप महतारी के फोन करके बजाबै छी आ ओकर बाद तोरा कंठ में हाथ दे के नहीं भगा देलियै तऽ रुक हम रुको आबै छियै मोने